कनिया हाँ माय हे पूरे टोला के लोग दियौरी ले है दीपावली ला हाँ माँ ये तो अपनो लइए ली थी हाँ, तो चला ना वही से तो कहलियो तो चलो ना चला चंगेरा गो लला वह धोआ के धइले छी माँ तो चल एखन कैला बदलियो बाजार में है 200 के एजे 150 के दै छै। कहतैया 200 लऽ लेब माय हाँ तीन ना, सौ के। अपना बेसी बढ़े छै चल चल कहतैया जे सब तब लटकल है की ई तो वैसे हम दौड़ते दौड़ते गेलियो हाँ हाँ चलो ना माय लऽ सब दिया बिका जतै हे ले जा देखियौ भिनहा भिनी अबै दियौरी लिए भिन वाला जरूर लियो अभी हाँ क्या से भिन भऽ गेलै साउस से अलगे भेल है आ घर वाला से अलगे भेल है ये एहनो ये साउस आ पुतोह दुनू मिल गेलै आ घर वाला के छोड़ि देने है एहनो को भेलै आ ये तऽ दिवाली केना केना मनौतै घर वाला अलगे मनौतै हाँ घर वाला अलगे मनौतै आ दुनू सास पुतोह आब चाहै छै अलगे बनाम दुनू तऽ चलिए बिन भेल ककरो बाजाबो की नहि रहलै आब बुझाइ छै सबके कते मेल भऽ गेल ये एहन बात हाँ आ तब ओकरा दियौरी है- लै आ खाली सब दमोदरा अलगे के छाँटि देल हाँ हमर दादा के छाँटि देने आब के नहि दुनिया देखै छी आ दमोदरा कोन भल है दमोदरा तऽ आरो एक नंबर के चुगला है ओहो एक नंबर के अहाँ ओकरा भल बुझै छियै ओ होइते ने से तऽ है हाँ कनिया हे कनिका हमरो लिअ दाना हौ बीच दा तऽ कनिका तऽ सब सास पुतोह दैया ये दीदी अहाँ सब लऽ लेली हम सब नहि लेबै सब लऽ लेलकै देखो नहि छलियो आ ये आ दमोदरा नहि दियौरी लेलकै आब उ जानते लेते नहि लेतै ये तो ओकरा भिन कऽ देलियै अहाँ दुनू जोड़ के दिअ दियौ लिए लिए हाँ तऽ कथ हम सब कथी हमहूँ अभी तोरा मन बुझाइ छौ हम तऽ झगड़े करने रहू दिन राति नहीं नहीं पहिला झगड़ा करी लोक आरो बढ़िया सास पुतहु मिल गेली है तऽ नीमन बात है ने हाँ बढ़िया बात होई सब तोरा तो बढ़िया सुनके रही जरनी पड़ैत रहै छौ ना जाने कला पड़ते एगो बात कहलियै कहलियै बड़ अहाँ बात न फुराइ हो जरनी अरे हंस ना ओना करते लोग ओने देखत हर दुनू सास तोरा पुतोह सुनके होले तऽ बुझाइत रहै छौ एकर घर फुटले रहै हाँ बढ़िया दी दुनू सास पुतोह फुटका दियौ घरमे बेटाके हे हम ढौआ ले ले अबै छी अहूँ जेबै लाबऽ टूटल है जइयो फुटल देख के नहि एहिमे तेल चूतै तेल चूतै हाँ देख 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 लू तऽ अपने से लू बढ़िया से छाँटि छाँटि के। हाँ देख लू ना ई देखियौ तऽ दियौरी नहि ले दियौरी है हाँ हे रमौल वाली की नहीं है सास पुतोह दुनू है भैया हाँ मुर्गी की मर्दबा बेचे वाला मर्दाबा है हंसी मजाक करिए ओकरा से आ की नहीं हंसी मजाक करेगा मन तो कर दी थूर दी थी मुर्गी के अहाँ नहीं बारबै बारबै की तऽ अहाँ कथीमे बारबै ओकरा मुंह पर बारबै हमहूँ जाइ छी की जाउ तनिका ओ नहि कथु केना है दियौरी दियौरी लै छै हाँ हे एगो मुंह पर बारि ली है तऽ बाढ़ि न लेब तऽ कथी तो बुता ली मुंह पर बारि ली है नाक झरकि जेतौ कैला झरकि जेतै ते देख ले अहाँ लिख अहाँ नहि बारब से हाँ हम दियौरी में दिया नहीं बारै छियै कथी में हम अदौरी में दिया बारै छियै ए अदौरी में हाँ माँ ये अकेले हबे तऽ इहो ने दिया बारतै हम एक घर में दिया नहीं बारै छियै सौंसे गांव में दिया बारबै बुझली देखब सौंसे गांव दिया बारह के चक्कर में झरई को नहीं जाए सौंसे देह हाँ अइहे मुझाबा तोरो आगि लागि जेतौ नहीं ये हम अहाँ तऽ भुताइए देबै रे तू तऽ एहन छै ने जे हमरा दुनू मतारी बेटी के किछो होत तऽ तू घर में घुसियाल जेबे आ तू नहीं एबे हाँ के मुंह कैला नहीं बंद करै छै मुंह थुड़ि दियौ थुड़ि दियौ देखियौ मुंह तऽ केना माय बंद करै छै अरसनी परसनी है दियौरी वाला हमरा मारै अबैया ले तू सब तर एहे झगड़ा कराबै छै हैं केहन बात बजी है मुंह कतौ केला नहीं बंद करी है तू कैला हे वया टोन छोरा टोन छोरा टोन छोरा जब लिया के नहीं रहबा तू बिकाय तो छल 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 करके दौड़तौ गेमा छल छल करके हम कतौ नहीं निकलू कोनो चीज के कीनू बेसा हो रे त दिया कि ना के को छल छल काम क लेलकै। जो ना बेच गन दियोरी है। कैला बेचू या किनल लियै दीपावली में सौंसे घर में बारबै। तोरा कैला देह जरी छुरे बदर खसुआ। चुप बे कनी चुप बे, चुप बे कनी चुप बे। आ बेचबे करती त की है? कह जो ना तो उहे चाहे के छी। हां जे उ कमाए आ हम खाई। हां त कथी? हैं? बेटा लेखन कमाती नहीं। बिगाड़ने जाइ छी ठोंठ दबा देबू सोझे। ले चुप, तू त कमाइ छै नहीं आबै छै खाली झगड़ा कर। तू त यार एक नंबर के पाजी छै। दीपेवली दिन थम ना। हां तोरा नहीं हम एकरा सब चक्का में उड़ा दिए। उड़ा देबो बम में, बम हां में। बम में छोड़ ली है। हाँ। देखियो ही केना क के छोड़ ले। रॉकेट फटक में टांग देबो। हां आ सी से उड़ा दे। हां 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 तो रही है। पबनी तिहार के दिन में जे दोसर के बुरा चाहे छै ओकरा खुदे बुरा भ जाय तेला शुभ शुभ बोलू कहू अहाँ के नहीं किछ भ जाय। तो तो चाहबे कर छै, तो चाहबे कर छै कुछ भ जाय से। सब चल के गेलिए से। तो हम चिन्ह से। तो गे सचो दो ना पागल केना कहलिए मारला कहत पहिले को सोचल के या गेला छो या ओना कर लागी ह बदमाशी। आ सब कहै छी साई बहु में भीन है, एक दिन तो ओकरा ल रहनाइ मुश्किल भ जायत। आइ my हां त नै ठीक है भैया की देखै छो हमरो घर देखै छो हमरो केना कहै हमरा त ऊपरे सांस नै मदार को देखले चाही गे क्या ना गेल केना करिए केहन है ओ पाजी से तू किया नै गेलो शैतान। देखलिए पागल हबा की देखलिए त नै देख पागल हबा की देख लेलिए। ओकरा रह दियो, ओकर त मन होइ छै हमरा दिया कखनी भागि जाय। हम कहला ससुरा छोड़ के जाओ, हम तार बेटी बनल छी। हां चलू माय भ गेलै की my. हां ए बाजार में बड महंग रही, सस्ते में पकड़ा गेल। हां त हम तोरा वैसे कह गेलियो ने सस्ता। हां लू ध दियो। सस्ते में केना नहीं पकड़ते। मुंह जे छमर छमर क के जति दे लेब त हैं वही से खोजैत रहे छै ना। कोनो मर्दबा आबे बेच। तोरा दिमाग उमाग हौ कि नहीं? My पहले अहाँ धय कहूँ फूटि उठि जाय। तोरा एको भगवान अक्कल देने हौ? एम्हर आ ना, हमरा अक्कल देने है कि नहीं देने है कि तोरा बेसी अक्कल दे देने हौ से हम नहीं देखै छियै। तू कत्ता दिमाग लगबै छै? नहीं नहीं पूजा 25टा के सामान किनऽ जाइ छी ओहू में तोरा प्रॉब्लम हौ। भोरे आयल छलियै तऽ केना नहि गेलै किनऽ? के आयल छलियै भोरे? ओ मोगी जी आयल छलियै, हल्ला करै छलियै। हम तऽ नहीं देखलियै। कए बाजे हल्ला केलकै? आइए my कोन मौगी आयल छलियै भोरे देखलियै? ये हे देखलकै हम नहीं देखलियै। हल्ला नहीं करै छलियै रमोल वाली दीदी। ये देवरी लेबियै रे। आइ काल्हि तोरा मन घरन कहानी बनाबऽ के आदत पड़ि गेलौ। कोन मौगी आयल छलियै? आयल छलियै my सौंसे टोला लोक लेलकै। बेसी रे रे नहीं कर, बढ़ल जाइ तोर जबान। तोहर जेहन चाल तेहन हमर बोली भेल जाइ हुआ। सोझे जही से याद रखिए दमरा के। भरला पबनी में कैला तू झगड़ा के ले दिया ले लिया त आय कहता दिया ले ले है त ठीक है। मौगी आयल छले एगो बेचा त तू ही कैला नहीं गेले ह की ना? हमरा नहीं कुछ होइत ओइ मौगी से हंसते बजते किनते कैला नहीं गेले ह? गे तो त चाहबे करै छै जे हम केकरो से हंसी बाजी किनी हैं। बोलू ई जलू जलू ओना करती तो बोलू हमहूँ ओना करब। हम करबो त करबो लेकिन तू कर लेबे तोरा बाप के हिम्मत हो। तू 12 गो मौगी जोरे घूमबे आ हम कहाँ कहलिए कहियो जे हम 12 गो मर्दबा जोरे घूमब? देखियो कथी कहैया हम करब। बोलू सठिया गेली मर्दबा। हाँ हम सठिया गेली, सठिया गेली बुझले। छोड़बो नहीं तोरा हम, समझ रहा। तो घर में पबनी निमन से होय देबी कि नहीं होय देबी? दीपावली होते के बाद अब छठ होबी तो पबनियो तिहार में मन शांत क के रहबे कि नहीं? रे कैला तू एते झगड़ा अशांति फैलाबै छै? शांत जे रह ना। छठ है दीपावली लोग सब घर वो सब चिकन चाकन करे ते दीपावली के छै आ तू खाली झगड़े लगबै छै। हाय नहीं नहीं लोग एक महीना पहले से सफाई करल हाँ। जे घर में सुख शांति आवे, लक्ष्मी माता कृपा करे। आ ई हर हर करे छै। गे ज्ञान बांटे छै, ई मौगी ज्ञान बांटे छै जे सुते जे है अपना कात में बढ़िया से सफा कर लेतो आ हमरा कात में छोड़ देतो, बल्कि उम्हरो से सब झाड़ झुड़ के हमरा कात में धर देतो। ई मौगी ज्ञान बांटते, ज्ञान मौगी कला झूठ बोलै छै। कहिया धऽ देलियै? झूठ बोलै छियै। ओहो जाजिम तऽ हमही खींची छियै, कई दिन खींचले तऽ हमर पार के केला खींची छै? My जाजिम के चीर दी बिचा बिचा। रे तू कैला एना करै छै? हमरा ई तऽ दिमाग खराब कर रे। तू खाली मारे खाए वाला खींचा के तो अपन पार के खींचो, हमर पार के भिजा नहीं सके पानी से। केना खींचते ओना आधा कहता? तू तऽ खाली चीर दिया चीर दही आ बाँचि कथी गेल सब कथी तऽ चिराइए गेलै आधा केना धोते छै कहता तो कही तऽ आब जे न धोइ तू धो तऽ तू ही पहिने धो ले हम बाद में धोएब नहीं शुरुआत तू कर तू ही कर आ तब हम हमरा में अपन जे से कुछो लागल रहै मैल रहै झेल रहै कच्छो लागल रहै तोरा कोई मतलब करनी न हो कहीं हमरा करल नहीं होइत हे। खाली मुआ घूमे का मुआ भचर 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 आ दिमाग है पापी गे तोहर करनी कोनो खाली मुंह में में मेकअप लगाबऽ के हैं? रे हम तऽ आरो- कमा के अबै छी आरो कोन करनी हो कमा के लबै हे तऽ छी के बैठल रहै छै कै रुपया कमैले कए दिन खाइ लए देले कै रुपया अपन कमाइ छी आ खाइ छी तऽ खो ने तऽ उ कथी के बहू के कमाइ कहबे आइ बुढ़िया माय नहीं तन बस याद आई छै तनी आ न कई दिनों तू चोरा के खैने से बिसरि गेले लिबर चाट गे थूक बिसरि के गेले देबो तोरा खाना दिसा या दैया उहे तू चाटि लही ओ बा ओ बा उहे तू चाटि लही गे नहीं माय। ओहि दिन मछली बनल रही तऽ चोरा के लऽ गेली मछली भात काटि कऽ बिलाइ खाने होतो हाँ बिलाइ निकल तू से दू गोरबा बिलाइ गोरबा बिलाइ खाने पाइ गेलै माय लाज भाइ गेलै मार खाय वाला काम कर माछ खेने रहन चोरा हाँ। शरम से भाइ गेलै हम देखने रहिए एगो बात कहू माय एहि मर्दबा के देख के हमरा बड डर लगैया हमरा तऽ होइया हम पूजा पर बैठल रहब हम अहाँ आ ओहुओ जाके हमरा एने पीटऽ लागे हे की दिमाग है भगवान देले लक्ष्मी माता से नहीं जान पड़ी हम कथी करू कह ना ओकरा समझाओ जे पबनी में तू कर कर नहीं कर अच्छा हम कते समझाबै छी कह तऽ हमरा उ दिमाग पागल कऽ दिए अच्छा समझाबू अहाँ मतारी छियै मतारी के बहुते जुक्ति अभी है केना अपना बेटा के भरि पबनी सम्हारि के राखब से अहाँ जानू हमरा टेंशन नहीं दू हे भगवान ओकरा सतबुद्धि दो से दिमाग में बढ़िया दिमाग में बात सियबाबै ओकरा से झगड़ा नहीं करे हमरा से झगड़ा नहीं करे हमरो कर दबा दे आ ई कहै छी अपना बेटा के अपने सम्हार हम केना सम्हारू आँय अब ओकरा लाठी लऽ कऽ कपार पर मारबै तब सम्हारतै।